नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइंस। भारतीय प्रधानमंत्री मोदी के जनकपुर भ्रमणक तैयारी तीव्र। भारतीय उच्च अधिकारी सहित टोली से जनकपुर 12 बीघा निरीक्षण। प्रतिपक्षीक भूमिका निर्वाह करैत काज कर कार्यकर्ता के फोरमक अध्यक्ष यादवक निर्देशन। संसदीय आ सड़क संघर्ष लेल तैयार रह आग्रह। 33 किलो सोन कांड में प्रहरी अधिकारी पकड़ेबाक क्रम जारी। तत्कालीन एसएसपी दिवेश लोहनी पुलिसक नियंत्रण में। सप्तरी में 1 लाख से बेसी घूस सहित नासु पकड़ायल। घूस पुल निर्माण में ठेकेदार से घूस लैत अवस्था में पकड़ायल। आ फेसबुकक डाटा चोरी के आरोप लागल। कैम्ब्रिज एनालिटिका बंद। अब समाचार विस्तार से। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जनकपुर धाम भ्रमण के ध्यान में राखैत भारतीय टोली 12 बीघाक रंगभूमि मैदान निरीक्षण अवलोकन केलक अछि। नेपालक लेल भारतीय राजदूत मंजीव सिंह पुरी नेतृत्वक टोली 12 बीघाक रंगभूमि मैदान में मोदीक नागरिक अभिनंदन आ भाषणक लेल बनौने मंच, हेलीकॉप्टरक अवतरण लेल बनौने हेलीपैड सहितक विषय में जानकारी लेने छथि त सुरक्षाक हिसाब से आयोजक प्रदेश सरकार के सुझाव सेहो देने छथि। हाइट वाला कंस्ट्रक्शन ना करें, लेकिन हम लोग 100 मीटर रख के आराम से हमारे सारे फंक्शंस में इतना गैप देके हमारे उधर जिस तरह का कंस्ट्रक्शन होता है उसके हिसाब से मैं बोल रहा हूँ। चलिए, मैं आपको अगर हम ये करते 50 मीटर यहाँ, 100 मीटर यहाँ, 150 मीटर, 100 मीटर और 50 मीटर यहाँ। सुनिए ना, आप 200 रखिए फिलहाल, क्योंकि सेफ्टी रखना ज्यादा अच्छा है। 200, 300, 350, आपको 350 मीटर वाल से हम इधर आपको मैंने एलोकेट करते हैं। ठीक है, और उसके बाद हम कंस्ट्रक्शन। मोदीक अभिनंदन आ भाषणक लेल मंच मैदान दक्षिण दिस उत्तर मुँह राखल जेबाक विषय में परामर्श भेल अछि। मंचक पाछा हेलीपैड निर्माण हैत। हेलीकॉप्टर से उतरलाक बाद मोदी मंच अस्पताल रोड होइत सीधा जानकी मंदिर जेबाक आ फेर घुरि कऽ मंचक कार्यक्रम में सहभागी हेता। संगहि भारतीय टोली इंडियन एयरफोर्सक हेलीकॉप्टर 12 बीघा में परीक्षण अवतरण सेहो केने छल। मंच व्यवस्थापन उप समितिक संयोजक एवं प्रदेश भौतिक पूर्वाधार मंत्री जितेंद्र सोनल भारतीय टोली के मंच व्यवस्थापनक आयोजना सुनौने छलथि त भारतीय टोलीक सेहो सुझाव संकलन केने छलथि। भारतीय टोली में भारतीय राजदूत Manjeev Singh Puri, national security guard NSG IG mister Zetlan सहितक पदाधिकारी, सुरक्षा निकायक प्रमुख सभक सेहो सहभागिता रहल छल। टोलीक संपूर्ण सुरक्षा अधिकारी सब सादा पोशाक में छलथि। टोली के भेंट क प्रदेशक मुख्यमंत्री मोहम्मद लाल बाबू राउत, आंतरिक मामला मंत्री ज्ञानेन्द्र यादव आ कृषि मंत्री शैलेन्द्र शाह, मेयर लालकिशोर शाह सहित 12 बीघा में पहुंचल छलथि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीक अभिनंदन समारोहक भव्य बनेबाक विषय में जनकपुर उप महानगरपालिका जनकपुरवासी संघ सलाह लेने अछि। जनकपुर धाम में उप महानगरपालिका मेयर संयोजक रहल अभिनंदन समिति काल्हि जनकपुर में नागरिक समाज संघ सर सलाह लेने अछि। बैसार में सहभागी सब मोदी के जनकपुरवासी से करऽवला अभिनंदन समारोह के भव्य स्वागत सब संघ अपील केने छल। बैसार में मेयर लालकिशोर शाह मोदीक जनकपुर भ्रमण करीब करीब निश्चित रहल कहि कऽ सर सफाई सहित काज में सबके सहयोग कर आग्रह केने छलथि। बैसार में पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह मोदीक भ्रमण में सुरक्षा निकाय सहितक सब संग समन्वय भेल जेबाक धारणा व्यक्त केने छलथि। तहिना बैसार में नेपाली कांग्रेसक संसदीय दलक नेता रामसरोज यादव भ्रमणक तैयारी में जुटल समिति सब अपना सबके बेवास्ता करैत आयल उपराग व्यक्त केने छलथि। बैसार में विभिन्न दलक नेता, समाजसेवी, बुद्धिजीवी सहितक सहभागिता छल। बैसाख 28 गते जनकपुर अयबाक भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के 12 बीघा में नागरिक अभिनंदन करबाक कार्यक्रम तय कयल गेल अछि। संघीय समाजवादी फोरम नेपालक अध्यक्ष उपेंद्र यादव प्रतिपक्ष में रहिकऽ काज करबाक तैयारी कर कार्यकर्ता सबके निर्देशन देलनि अछि। काल्हि काठमांडू में शांतिनगर में आयोजित पार्टी केंद्रीय तदर्थ समितिक बैसार के संबोधन करैत ओ संसदीय संघर्ष आ सड़क संघर्षक लेल तैयारी अवस्था में रह कार्यकर्ता के निर्देशन देने छथि। राजनीतिक सहमति में हस्ताक्षर भऽ चुकलाक बाद सरकार में रहलो पर सहयोग कऽ सकबाक कहने स्मरण करैत ओ ई विषय संबोधन से बेसी कहियो काल रणनीतिक रूप में चर्चा में अनबाक काज मात्रे भेल उपराग व्यक्त केलनि। संविधान संविधान संशोधन संगहि क अपन मुद्दा सभक संबोधन प्राथमिकताक विषय रहल कहि क ओ एहिमे वाम गठबंधनक सरकार सहभागी नहि भेला पर प्रतिपक्ष में रहि क संसदीय संघर्ष आ सड़क संघर्ष जारी रखबाक उद्घोषणा केलनि। केंद्रीय तदर्थ समितिक बैसार आइ धरि चलत। नेकपा माओवादी केंद्रक सांगठनिक स्थिति अद्यावधिक तीव्र कर मातहतक निर्देशन देल गेल अछि। पार्टी केंद्रीय कार्यालय पेरिस्टाडा में काल्हि बैसल सचिवालयक बैसार सचिवालय के पूर्णता दैत सांगठनिक स्थिति के अद्यावधिक कर मातहत के निर्देशन देलक अछि। दुनू पार्टीक नेता पार्टीक एकता जल्दी हेबाक बता रहल समय माओवादी संगठन के सुदृढ़ बनेबाक पहल केने अछि। बैसार में अध्यक्ष पुष्पकमल दाहाल पार्टी एकताक लेल द्विपक्षीय परामर्श भेल सहमति आ सहमति जुटा बाकी विषय में जानकारी करौने छलथि। ओ पार्टी एकताक लेल राजनीतिक विषय निष्कर्ष में लागि चुकला से संगठनक आकार आ विधान के रखबाक विषय ऊपरक परामर्श जारी रहल जानकारी सेहो करबैत जल्दी पार्टी एकताक निष्कर्ष लगायल जायत बतौने प्रवक्ता पंफा भूषाल जानकारी देने छली। प्रवक्ता भूषाल जनयुद्ध माओक जनवाद ज बज आ 21 शताब्दीक जनवादक विषय निष्कर्ष में जा चुकल बतौने छली। ओ पार्टी एकता व्यापार नहि भ सम्मानजनक सहभागिता रहल बतौने छली। संघीय संसदक बजट अधिवेशन तालिकाबद्ध ढंग से संचालन कर लागल अछि। अगिला रवि दिन से शुरू होबय लागल संघीय संसद दोसर अधिवेशनक व्यवस्थित आ प्रभावकारी बनाबऽ संसद सचिवालय कार्यतालिका बनौने अछि। सचिवालय जेठक पहिल सप्ताह सरकार नीति आ कार्यक्रम प्रस्तुत करबाक आ संविधानक व्यवस्था अनुसार 15 गते आगामी आर्थिक वर्षक बजट प्रस्तुत करबाक जेहन कार्यतालिका तय केलक अछि। सभामुख कृष्ण बहादुर महरा आइ पत्रकार सम्मेलन क अखबार अखार अंतिम धरि क संघीय संसद संभावित कार्यतालिकाक विषय में जानकारी करौने छलथि। जेठ 17 गते से एक सप्ताह धरि बजट ऊपर सैद्धांतिक परामर्श हेबाक अछि त जेठक 4 सप्ताह से अखारक 3 सप्ताह धरि बजट समावेश मंत्रालयगत शीर्षक पर परामर्श बजट आश्रित विधेयक प्रस्तुत आ पारित करबाक कार्यसूची रहल अछि। अखार 4 सप्ताह से प्राप्त विधेयक सार्वजनिक महत्वक प्रस्ताव ऊपर परामर्श हैत। त्यो प्री बजेटको निमित्त उहाँले 26 गतेदेखि मात्रै सुरु गरिदिनुहोस् भनेर अनुरोध गरेपछि उहाँले हामीले वैशाख 26 गते दिनको 3 बजे प्री बजेट रिजन विधेयकका सिद्धान्त प्राथमिकता अर्थमन्त्रीले प्रस्तुत गर्नुहुन्छ सभामा र त्यहाँपछि त्यसको विषयमा छलफल सुरु हुन्छ। पहिलो बुधबार 1 गते राष्ट्रपति नेपाल सरकारको नीति तथा कार्यक्रम प्रस्तुत गरी संशोधन गर्ने सोको सम्माननीय सभामुखज्यूद्वारा सार्वजनिक महत्वक प्रस्ताव ध्यानाकर्षण तथा संकल्प प्रस्ताव संगहि प्रश्न उत्तरक प्रस्ताव के सेहो नियमावली में समावेश कयला से प्रश्न उत्तरक प्रस्ताव सहितक विषय के उच्च महत्व दऽ कऽ समावेश करबाक सभामुख महरा जानकारी देने छलथि। संघीय संसदक द्वितीय अधिवेशन वैशाख 23 गते रवि दिन से प्रारंभ होबय जा रहल अछि। आब समाचार में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद 33 किलो सोनकांड में प्रहरी अधिकारी पकड़ेबाक क्रम जारी। तत्काल के एसएसपी दिवेश लोहनी पुलिसक नियंत्रण में। सप्तरी में 1 लाख से बेसी घूस सहित नासु पकड़ायल। पुल निर्माण में ठेकेदार से घूस लैत अवस्था में पकड़ायल। आ फेसबुकक डाटा चोरी केने आरोप लागल कैम्ब्रिज एनालिटिका बंद। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत अछि। बाकी समाचार 33 किलो सोनकांड में संलग्न रहल आरोप में तत्कालीन एसएसपी दिवेश लोहनी पकड़ायल छथि। सोनकांड में संलग्न रहल आरोप में महानगरीय अपराध अनुसंधान महाशाखाक तत्कालीन प्रमुख प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक लोहनी के पुलिस नियंत्रण में लेने अछि। सोन तस्करी आ हत्या प्रकरणक अनुसंधान करक गठित समिति बयान लेलाक बाद ओकरा पुलिस नियंत्रण में लेने अछि। अखन ओ मोरंग पुलिसक नियंत्रण में रहल छथि। सप्तरी में घूस ल रहल अवस्था में एक नायाब सुब्बा पकड़ायल छथि। जिला समन्वय समिति सप्तरीक नायाब सुब्बा योगेश्वर प्रसाद यादव घूस रकम सहित काल्हि रंगे हाथ पकड़ेला। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोगक कार्यालय इटेहरी प्रहरी निरीक्षक ओम प्रकाश खनाल नेतृत्वक टोली यादव के राजविराज स्थित जीसस कार्यालय से पकड़ने अछि। माहुली नजदीक पुल निर्माण कंपनी संग कमीशन बापत 1,35,000 रुपया घूस ल रहल समय यादव के पकड़ल गेल प्रहरी निरीक्षक खनाल जानकारी देलनि अछि। यातायात व्यवसायी सब वार्ता आ परामर्श यातायात क्षेत्र में देखल गेल समस्या यथाशीघ्र समाधान कर सरकारक ध्यान आकर्षण करौने छथि। नेपाल लोकतांत्रिक यातायात व्यवसायी संगठन आ गणतांत्रिक यातायात व्यवसायी संगठन काल्हि राजधानी में संयुक्त पत्रकार सम्मेलन क क वार्ता सँ समस्याक समाधान कर सरकारक ध्यान आकर्षण करौलनि अछि। अपना सब सिंडिकेटक पक्ष में नहि रहल सेहो ओ सब स्पष्ट केने छथि। लंबा समय सँ सेवा संचालन करैत आयल व्यवसायी ऊपर सिंडिकेटक नाम में सरकार प्रहार करबाक काज केने कहैत ओ सब सरोकार वाला निकाय संग परामर्श आ वार्ता सँ सही निकासा निकाल आग्रह केने छथि। सरकारवाला पक्षसँग कुनै पनि सहमति नलिई एकलौटी रूपमा 2074 चैत 18 गते यातायात निर्देशिका जारी गरी विगत लामो समयदेखि सेवा व्यवसायी राजस्वक प्रक्रिया में समावेश होबा अपना सब तैयार रहल सेहो बतौने छथि। यातायात व्यवसायी संघ संस्था सब अगिला अखाड़ महीना बाद नवीकरण नहि करबाक आ एकरा बाद ई संस्था सब खारिज करबाक सरकारी निर्णय सँ व्यवसायी के तहस नहस करबाक काज केने कहैत ओ सब संचालन प्रक्रिया आ राजस्वक विषय में स्पष्ट नीति आन सुझाव देने छलथि। गणतांत्रिक यातायात व्यवसायी संगठन संयोजक दधिराम खरेल द्विपक्षीय विवाद सँ सहकार्य आ समन्वय सँ समस्याक समाधान दिस आगा बढ़बाक बतौने छलथि। व्यवसायी यातायात प्राधिकरण गठन क क एहि मातहत व्यावसायिक संघ संस्था के राखत चैत 18 गते यातायात व्यवस्था विभाग सँ जारी भेल निर्देशिका खारिजी रूट कायम इजाजत सहितक व्यवस्थापकीय जिम्मेवारी प्रदेश सरकार के देल जबाक सहितक 13 बुंदाक सुझाव दैत वार्ताक आह्वान लेल सरकार संग आग्रह केने छथि। समाचार में पुनः से किछु देर व्यावसायिक विश्राम। विश्राम के बाद फेसबुक डाटा चोरी के आरोप लागल कैम्ब्रिज एनालिटिका बंद आ आईपीएल क्रिकेट में राजस्थान के 4 रन से हराबैत दिल्ली 2 स्थान ऊपर पहुंचल। विश्रामक बाद पुनः से समाचार में स्वागत है। अब बाकी समाचार। मंगल दिन मई 1 तारीख में संसार भर मजदूर दिवस मनाओल गेल अछि। हरेक वर्ष मजदूर दिवसक दिन विभिन्न कार्यक्रम क बाल श्रमिक विरुद्ध बात कयल जाइत अछि। मजदूर के सम्मान आ बाल मजदूर अंत करबाक सरकार कहैत आयल अछि, मुदा व्यवहार में ओहन नहीं देखल गेल अछि। महोत्तरी से दीपक पांडे के रिपोर्ट। मंगल दिन संसार भर मजदूर दिवस मनाओल गेल। एहि अवसर पर अहू साल अधिकार कर्मी आ नेता सब मजदूरक हक हितक लेल कहैत भाषण क रहल नजर आयल। अहू बेर श्रमिकक हितक बात करैत विभिन्न योजना सब बनाओल गेल। मजदूरक सम्मान आ बाल श्रमक अंत के बाद सरकार, नेता, अधिकार कर्मी, एनजीओ आ आईएनजीओ सब करैत आबि रहल छै, मुदा व्यवहार में ओहन नहीं देखल गेल छै। एक दिस मजदूर के उचित सम्मान आ श्रमक मोल नहीं भेट रहल छै, तो दोसर दिस बाल मजदूरक संख्या सेहो बढ़ैत जा रहल छै। महोत्तरी के मात्र बात करी तो 100 से बेसी ईटा भट्ठा रहल छै, जाहिमे से अधिकांश में बाल मजदूर देखल गेल छै। मुदा प्रशासन, जनप्रतिनिधि आ सरोकार वाला के एहि दिस नजर नहीं जा रहल छै। धिया पुता के शरीर में फुर्ती हेबाक, गारि पड़लो पर प्रतिकार नहीं करबाक आ कमे पाई में काज कराबऽ पयबाक जेहन कारण से ईटा भट्ठा मालिक सब सहजे धिया पुता के काम में राखैत आयल छै। अपन टेलीविजनक टीम औरही नगरपालिका स्थित ईटा भट्ठा में पहुंचला पर दर्जनों संख्या में बाल मजदूर सब काज कर रहल देखल गेल। नेपाल सहित विश्व मजदूर दिवस मनाबि रहल समय ईटा भट्ठा के धाह में अपन भविष्य के जरा रहल धिया पुता ऊपर कोनो सरोकार वाला के ध्यान नहीं पहुँचल अछि। स्कूल के जैसन संवेदनशील जगह पर पीनो पाले के लागि जे पढ़ाइले जाए बहुत जगह पीन पाले के लागि यूज कर ले लोग, जे पूरा पानी पियावे से स्वीपर के रूप में। जोन भी होटल में जाओ, कोनो भी होटल अदरवाइज कोनो भी पार्टी पैलेस में जाओ, वो ये सर सफाई से लेकर के प्लेट धोए वाला और इवन खाना पसके वाला बढ़िया बढ़िया प्रोग्राम सब में चाय लग जे विद्वत वर्ग रहे, प्रशासन के निकाय रहे, प्रशासनिक निकाय के लोग जिन प्रोग्राम में अटेंड करे ओहू जगह पर कोनो कोनो जगह अहाँके देखा मिलत कि रियल फैक्ट में बच्चा चाय लेके सर्विस करे चलि आबै। ओहि जगह पर उनका सबके नहीं नजर में आबै जे हम बाल श्रम के विरुद्ध वर्क कर रहल छी आ ऑलरेडी ओकरा से सर्विस ल रहल छी। ओना तऽ बाल श्रम बढ़ल विषय में जानकारी करौला बाद जिला समन्वय समिति के संयोजक सुरेश प्रसाद सिंह जल्दिए अनुगमन करबाक आ बाल श्रम करौनिहार के कार्रवाई करबाक प्रतिबद्धता जनाबि रहल छथि। अनुगमन कयल जाय और बाल श्रमिक के समस्या, मान बाल श्रमिक कते संख्या में हमारा डिस्ट्रिक्ट में है, महोत्तरी में है, ओकर सत्य तथ्य तथ्यांक अगर हमरा सबके उपलब्ध होइए तो काल्हि ओकरा व्यवस्थापन करऽमे आसान होयत। ओहिमे हमसब जब अनुगमन में जाए बहुत जल्दी अनुगमन करऽ के सोच हमसब बना रहल छी। कुछ बच्चा सब इंडिया से भी एहि जे काम करऽ आबि रहल है वा ओकर गार्जियन जकरा अभिभावकत्वमे है ओ बच्चाके ला कऽ जे छोड़ि रहल छै, काम करऽके लेल पठा रहल छै। इंडियन बच्चाके संख्या भी छै। तऽ एहि प्रकारसँ हमसब कोन कारणसँ बच्चा परिवारसँ विस्थापित भेल है एकर तथ्यांक भी अप टू डेट करी, ओकर कैटेगरीके छुटियाई जे आर्थिक विपन्नताके कारण कते बच्चा है, अभिभावकत्व न भेलाके कारण कते बच्चा है और वही बच्चा सबके तात्काल व्यवस्थापन के लेल कोन रूप से सोचल जा सकै छै। आर्थिक अभाव, अभिभावक विहीनता के अवस्था आ कमौनिहार व्यक्ति नहि भेला के कारण धिया पुता श्रम कर बाध्य होइत आयल छै। महोत्तरी में मात्र ईटा भट्टा, होटल, गैरेज, चाय दोकान, उद्योग, कारखाना सहित स्थान में सैकड़ों संख्या में बाल मजदूर रहलो पर बाल श्रमिकक पुनर्स्थापना आ जीविका के विषय में कोनो पक्ष खासे प्रयास नहि भेल छै। अपन टेलीविजनक लेल महोत्तरी से दीपक पांडे के रिपोर्ट। विद्यार्थी संगठन सब निजी विद्यालय बेसी शुल्क वृद्धि केला पर उदासीन रहल कहैत पैप्सन आ एन पैप्सनक कार्यालय में तालाबंदी केने अछि। अनुगमनकारी निकाय निजी विद्यालय चंगुल में फंसि कऽ समग्र शैक्षिक क्षेत्र के विकृति विसंगति के मल जल कर रहल कहैत विद्यार्थी संगठन काल्हि निजी विद्यालय सभक संगठन में तालाबंदी केलक अछि। विद्यार्थी संगठन दिल्ली बाजार स्थित पैप्सन आ कुपंडोल में रहल एन पैप्सन में तालाबंदी केने अछि। शैक्षिक संस्था भीतर विकृति आ विसंगति फैलाब पैप्सन एन पैप्सन सहयोग केने आरोप विद्यार्थी संगठन लगौने अछि। संस्थागत विद्यालय शुल्क मापदंड निर्देशिका अवज्ञा कऽ शिक्षा में सिंडिकेट कायम करैत शुल्क आतंक मचेबाक काजक अगुवाई पैप्सन आ एन पैप्सन केने दाबी संगठनक रहल अछि। तालाबंदीक बाद अखिल क्रांतिकारी अनराष्ट्रीय नेवी संघ आ अखिल छठम संयुक्त विज्ञप्ति निकालैत मांगक संबोधन नहि भेल तऽ सशक्त आंदोलन में जेबाक चेतावनी देने छथि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। फेसबुक प्रयोगकर्ता गोप्य सूचना चोरी कऽ अमेरिकी चुनाव में डोनाल्ड ट्रंप के सहयोग केने आरोप लागल कंपनी कैम्ब्रिज एनालिटिका बंद होबय लागल अछि। राजनीतिक पार्टी सबके परामर्श देबाक ई कंपनी ऊपर करीब 9 लाख फेसबुक प्रयोगकर्ताक डाटा चोरी केने आरोप लागल अछि। कंपनी अपन वेबसाइट में सूचना जारी करैत व्यवसाय बंद करय लागल जानकारी देने अछि। अपना ऊपर लगायल गेल आरोपक खंडन सेहो ओहि सूचना मार्फत कयल गेल अछि। कैम्ब्रिज एनालिटिका प्रवक्ता क्लॉरेंस मिचेल से जारी सूचना में लिखल गेल अछि, किछु महीना से कैम्ब्रिज एनालिटिका ऊपर आधारहीन आरोप लागल अछि। एहिसँ कंपनी के बदनामी भेल अछि। हम सब हमर कर्मचारी प्रति पूरा भरोसा राखै छी कि ओ सब हमेशा नैतिक आ कानूनी रूप से सही काम करैत आयल छथि। मीडिया कवरेज के कारण कंपनी के लगभग सब ग्राहक आ सप्लायर सब गायब भेल छथि। एहि के कारण आब ई व्यवसाय चलाब आर्थिक रूप से फायदा नहीं अछि। कैम्ब्रिज एनालिटिका गोप्य सूचना चोरी केने खबर सार्वजनिक भेलाक बाद फेसबुक के संस्थापक मार्क जुकरबर्ग अपना सबसे गलती भेल स्वीकार केने छलथि। ओ फेसबुक प्रयोगकर्ता के सुरक्षाक लेल थप कदम चलल जायत बतौने छलाह। आब खेल समाचार। आईपीएल क्रिकेट में दिल्ली डेयरडेविल्स राजस्थान रॉयल्स के 4 रन से हरौने अछि। पानी पड़ि कऽ मैदान थाल में भेलाक बाद प्रभावित भेल खेल में 22 ओवर में 151 रनक लक्ष्य पेने राजस्थान 5 विकेट गुमाबैत 146 रन मात्र बनेलाक बाद दिल्ली 4 रनक रोमांचक जीत हासिल केलक। राजस्थान के जोश बटलर विस्फोटक 67 तथा जोन मैथ्यू शॉर्ट 44 रन बनेलाक बाद जीत के लेल पर्याप्त नहीं होबऽ सकल। दिल्ली के ट्रेंट बोल्ट 2 विकेट लेने छलथि। बटलर मात्र 26 बॉल में 7 छक्का आ 4 चौका सहित 67 रन बनौने छलथि तऽ शॉर्ट 25 बॉल में 4 छक्का आ 2 चौका सहित 44 रन बनौने छलथि। फिरोज शाह कटला मैदान में टॉस हारि कऽ पहिल बैटिंग केने घरेलू टोली दिल्ली 17 ओवर में 1 बॉल में 6 विकेट गुमा कऽ 116 रन बनौने छल। एकरा लेल ऋषभ पंत 69, कप्तान श्रेयस अय्यर 50 आ पृथ्वी शाह 47 रन बनौने छलथि। आक्रामक बैटिंग केने ऋषभ 29 बॉल में 7 चौका आ 5 छक्का प्रहार केने छलथि। अहिना अय्यर 35 बॉल में अर्धशतक पूरा खेलथि तऽ पृथ्वी 25 बॉल में 4 4 छक्का आ चौका प्रहार केने छलथि। जीतक बाद दिल्ली 9 खेल से 6 अंक जोड़ैत अंक तालिकाक अंत से तेसर स्थान में पहुंचल अछि। अंत में प्रमुख समाचार पुनः एक बेर। भारतीय प्रधानमंत्री मोदीक जनकपुर भ्रमणक तैयारी तीव्र। भारतीय उच्च अधिकारी सहितक टोली से जनकपुरक 12 बीघा निरीक्षण। प्रतिपक्षीक भूमिका निर्वाह करैत काज कर कार्यकर्ता के फोरम अध्यक्ष यादवक निर्देशन। संसदीय सड़क संघर्ष लेल तैयार रह आग्रह। व्यस्ता पर न्यूज एहिठाम सम्पन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।